नमस्कार, मैथिली पाठशालामे हम आकाश अपने सब गोटाके बहुत बहुत स्वागत कऽ रहल छी। आ औजका विलोगमे जे अपने सब चर्चा करबै, गप सब करबै, ओ अहाँके मधुबनी पेंटिंगके बारेमे। ठीक छै, मधुबनी पेंटिंगके बारेमे तऽ ओना अहाँ सबके जानकारी हेबे करत, किएक तऽ मधुबनी पेंटिंग आइ नहि सिर्फ भारतमे बल्कि सम्पूर्ण विश्वमे अहाँके प्रसिद्ध अछि। तऽ मधुबनी पेंटिंगके बारेमे तऽ अहाँ सबके नॉलेज हेबे करत, मुदा हम जे अहाँके नॉलेज देब मधुबनी पेंटिंगके बारेमे ओ अहाँके किछु अलग हैत, या किछु मतलब कि जे कहि सकै छी जे हम वास्तविकता अपन देखलहुँ यऽ अपन आँखिसँ, ओहिके आधारपर हम अहाँके जानकारी देब। तऽ वीडियोके अहाँ जे छै से पूरा अन्त तक देखब, आधा अधूरा नहि देखब। भऽ सकैए अहाँके मधुबनी पेंटिंगके अहाँ गहराइ तक अहाँ पहुँच सकबै। तऽ आधा अधूरा जे छै से वीडियोके देखिके नहि भागब, वीडियोके अहाँ पूरा अन्त तक देखब। आ वीडियो अगर पसन्द हैत अहाँके तऽ वीडियोके लाइक आओर कमेंट्स जरूर कऽ देबै। ठीक छै, तऽ चलू शुरू। देखियौ, मधुबनीमे अहाँके पेंटिंग जे छै से अहाँके दू तरहके होइ छै। एक तऽ अहाँके होइ छै कि भित्ति पेंटिंग। भित्ति पेंटिंग जे होइ छै यानी कि भीत, भीत जे छै मिथिलाञ्चलमे देवालके कहल जाइ छै। ठीक छै, अगर माटिके घर बनल रहै छै, जेनाकि टाट रहै छै, पहिले की होइ छलै अहाँके जे भित्ति पेंटिंग जे होइ छलैए तऽ अहाँके टाट जे देल रहै छलैए, मतलब कि घरके साइडसँ अहाँके घेरल जाइ छै, टाट रहै छै या झोपड़ी रहै छै, तऽ ओकरा फेर माटिसँ जे छै से लेबल जाइ छलैए। तऽ माटिसँ लेबल यानि कि मिलाया जाता था। तऽ एहिमे की होइ छै कि जखन ओ माटिके घर रहै छै, भीत रहै छै, जकरा मैथिलीमे भीत कहल जाइ छै, तऽ एहिमे अहाँके माटिएके जे छै से आकारसँ चित्र बनबल जाइ छलैए, जेनाकि वृक्षके या अहाँके आदमीके, सूर्यके, चन्द्रमाके, एहिके अहाँके डिजाइन एक तरीका, एक भित्ति पेन्टिंग एकरे कहल जाइ छै, बनायल जाइ छलैए। ई अहाँके जे छै से हजारो वर्ष पुराना छै मिथिला पेन्टिंग। ठीक छै, आओर दोसर जे होइ छै से अहाँके होइ छै अरिपन, यानि कि रङ्गोली। रङ्गोली मिथिलाञ्चलमे अहाँके कोनो भी अगर पर्व होइ छै, त्यौहार होइ छै, तऽ ओहिमे अरिपनके बहुत ज्यादा महत्व छै। ठीक छै, रङ्गोलीके जेनाकि अगर घरमे अहाँके कोनो गोसाइँके पूजा भऽ रहल छै या सत्यनारायण भगवानके पूजा भऽ रहल छै या घरमे कोनो अहाँके एहन फेस्टिवल छै, जेनाकि अहाँके मुण्डन छै, उपनयन छै, संस्कार छै, कुमरन छै, तऽ एहि सबमे अहाँके अरिपनके अहाँके जे छै से बनबल जाइ छै। ठीक छै, गोसाइ घरमे, आङ्गनमे, जाहिठाम पूजा हेतै ताहिठाम, जाहिठाम पूजाके कलश राखल जेतै, जाहिठाम अगर मानि लिअ सत्यनारायण भगवानके पूजा हेतै तऽ जाहिठाम पूजा कयल जेतै ओहिठाम नीपके जे छै से ओहिठाम अरिपन बनायल जाइ छै। ठीक छै, गोसाइ घरमे अहाँके बनायल जाइ छै। मिथिलाञ्चलमे बहुत एहन एहि तरहके पर्व त्यौहार होइ छै जे अहाँके सम्पूर्ण भारतमे नहि मनायल जाइ छै, मुदा सिर्फ मिथिलाञ्चलमे मनायल जाइ छै। जेनाकि अहाँके जे छै से चौड़चन भऽ गेल, ठीक छै, जितिया भऽ गेल, कोजगरा भऽ गेल, मधुश्रावणी भऽ गेल, ईसभ अहाँके मिथिलाञ्चलके जे छै से पर्व होइ छै, त्यौहार होइ छै, जाहिमे अहाँके अरिपनके जे छै से बहुत ज्यादा महत्व छै। आओर ई अहाँके घरसँ लऽ कऽ दुआरि तक, गोसाइ घरसँ लऽ कऽ आङ्गन तक अहाँके बनायल जाइ छै। ठीक छै, जेकि बहुत बढ़िआँ लगै छै देखैयोमे अहाँके। आओर दोसर जे अहाँके मधुबनी पेन्टिंगके जे डेवलपमेन्ट भेलै, विकास भेलै, ई अहाँके कई तरहसँ भेलै कि कहल जाइ छै कि जखन मिथिलानी सब जे होइ छलैए ओ अहाँके शुरुएसँ मिथिलानी सबमे अहाँ कहि सकै छियै प्राकृतिक कि बहुत ज्यादा जे छै से कलाकृतिमे माहिर होइ छथिन। तऽ जखन अहाँके रामचन्द्र जी आओर सीता माताके शादी होइवला रहै छनि जाहि दिन, तऽ राजा जनक जी कहै छथिन पूरा मिथिलावासीसँ कि मिथिला नगरीके पूरा सजा दियौ। ठीक छै, मतलब कि चित्रकलासँ, चाहे अहाँके सड़क होइ, रोड होइ, घर होइ, दुआरि होइ, मिथिलाञ्चल एहि तरहसँ सजि जयबाक चाही जे जखन राजा दशरथ जी एथिन तऽ हुनका लगबाक चाही कि हँ भाइ की मिथिलाञ्चल छै आ मिथिलाञ्चलके की विशेषता छै, एहि चीजके हुनका एहसास हेबाक चाही। तऽ पूरे धूमधामसँ जे छै से सजायल जाइ छै आओर घरपर दुआरिपर सड़कपर रोडपर हर जगह जे छै से मैथिलानी सब अपन कलाकृतिके प्रदर्शन करै छथिन। पूरे चित्र बनबै छथिन घरमे, दुआरिमे। मिथिलाञ्चलके जे मतलब कि राम जीके, श्री राम जीके, सीता जीके, ठीक छै? जेनाकि मिथिला पेन्टिंगमे अहाँ बुझिते छियै कि प्राकृतिक चीजके जे छै से चित्र बनायल जाइ छै, ठीक छै? धर्मसँ रिलेटेड अहाँके धार्मिक चीजपर ऊपर, जेना श्री कृष्ण जीके, राधा जीके, ठीक छै, पेड़ पौधा, सूर्य, मतलब कि ओहिमे अहाँके पूरे मिथिला पेन्टिंगमे अहाँके पूर्ण रूपसँ अहाँके मिथिलाके जे संस्कृति छै, ओहि चीजके अहाँके जे छै से ओहिमे देखायल जाइ छै। मिथिलाञ्चलके संस्कृतिके, मिथिलाञ्चलके देवी देवताके, मिथिलाञ्चलके अहाँके जे छै से हर चीजके ओहिमे चित्रण होइ छै। तऽ ई चीज अहाँके जे छै से के आदेशपर जे छै से पूरा मैथिलानी मिथिला नगरीके जे छै से मिथिला पेन्टिंगसँ सजबै छथिन। ताहिके बाद जे छै से अहाँके मिथिला पेन्टिंग जे अहाँके पहिने हजारो वर्ष पहिलेसँ चलैत आबै छलैए कि भीत उतके देवालपर जे छै से ओ कलाके तरह जे छै से माटिके जे छै से अहाँके बनायल जाइ छलैए, आदमीके, पेड़ पौधाके। ओहि चीजके फेर रङ्गके रूप दऽ देल गेलै। आ मिथिलाञ्चलमे अहाँके जे छै से जखन मिथिला फेर अहाँके जखन शादी विवाह वगैरह ककरो हुअ लगलै, तऽ सभ अपन अपन घरपर जे छै से घर दुआरिमे जे छै से ओ अहाँके पेन्टिंग जे छै से करय लगलै। आओर मिथिला पेन्टिंगमे अहाँके कोनो बनावटी रङ्गके इस्तेमाल नहि करल जाइ छलैए पहिने। आब तऽ खैर जे छै से बनावटी रङ्गके अहाँके इस्तेमाल करै छै आदमी, किएक तऽ डेवलपमेन्ट भेलैए, व्यवस्था भेलै, तऽ आब हर चीज जे छै से बनल बनायल अहाँके भेट जाइ छै रङ्ग। पहिने अहाँके नहि भेटै छलैए। तऽ अहाँके जे छै से फूलके, तरह तरहके फूलके जे छै से पीसके, ओहिके रस निकालिके छै, ठीक छै, रङ्ग बनायल जाइ छलैए। बहुत साराके ओहिमे जे छै से पौधाके इस्तेमाल होइ छलैए, जेनाकि अहाँके पीपलके पेड़के छाल भऽ गेल, अहाँके केला केलाके केराके रस भऽ गेल। एहि सबसँ जे छै से अहाँके मिलाके, पीसके जे छै से तरह तरहके रङ्ग जे छै से नेचुरल कलर अहाँके बनबल जाइ छलैए। आ ताहिके बाद अहाँके जे छै से घर वगैरहपर जे छै से घरके देवाल आओरपर जे छै से मिथिला पेन्टिंग अहाँके कयल जाइ छलैए। तऽ जेकि अहाँके बहुत जे छै से बढ़िआँ देखैयोमे लगै छै, एकदम अद्भुत। हम जे छै से देखलहुँ, हमर जे छै से जब जखन हमसब छोट छलियै, तऽ हमर एगो चाचाके लड़की छथिन, हुनकर जे छै से शादी छलनि यऽ। तऽ ओहिमे हमर एगो जे छै से गाँवमे जे छै से जीवा चाचा रहै छथिन, ओ अहाँके जे छै से पेन्टिंग वेन्टिंग करैमे एकदम पूरा पारङ्गत। तऽ शादीमे हुनका बजायल जाइ छै आ ओ जे छै से देखलियनि हुनका जे छै से कलर वगैरह हम तैयार करैत, बनबैत, आ मतलब कि एतेक फास्ट ओ जे छै से हुनका देखलियै हम पेन्टिंग करैत, आ एतेक सुन्दर, एतेक बढ़िआँ कमलके फूल, अहाँके जे छै से तारके, खजूरके पेड़, तारके पेड़, ठीक छै, एहि तरहसँ जे छै से अहाँके बनेलखिन। आ मतलब एगो एतेक टाके घुच्ची जकाँ छलैए, ठीक छै, बनायल, ओहिमे जे छै से ओ बना जे रङ्ग बनेने छलखिन हँ, ओहिके दऽ के ओहिमे फूकै छलखिन हँ, तऽ फुहारा जकाँ पड़ि जाइ छलैए। तऽ मतलब कि बड़ा ही अद्भुत कला मिथिलाके कहि सकै छी अहाँ। तऽ से अहाँके छै मिथिला पेन्टिंग। अहाँके एहि तरहसँ जे छै से बनायल जाइ छलैए, करल जाइ छलैए। आओर आइ जे छै से घर घरमे जे छै से मिथिला पेन्टिंगके अहाँके जे छै से देखबै। आइ अहाँ अगर मिथिलाञ्चलमे चलि जाउ, मिथिलाञ्चल की, अहाँ बिहारोमे अहाँ चलि जाउ, तऽ जे अहाँके मुख्य मुख्य जगह छै, स्थान छै, ओहिठाम अहाँके जे छै से मिथिला पेन्टिंग अहाँके देखैके अहाँके भेट जायत। अहाँ मधुबनीमे जे छै से मधुबनी अहाँ रेलवे स्टेशनपर चलि जाउ, दरभंगा रेलवे स्टेशनपर चलि जाउ, अहाँ दरभंगा मधुबनीमे अहाँ जे छै से कतहु अहाँ जे छै से घुमू फिरू, तऽ ओहिठाम अहाँके जे छै से सरकारी जे ऑफिस सब रहै छै, ओहिपर अहाँके मिथिला पेन्टिंगके अहाँके जे छै से देखैके अहाँके भेट जायत। मधुबनीमे, दरभंगामे अहाँके जगह जगहपर मिथिला पेन्टिंग अहाँके देखैके भेट जायत, किएक तऽ मिथिला पेन्टिंग जे छै से जाहि तरहसँ पूरे विश्वमे अहाँके जे छै से अपन पहचान बनेलक यए, ओ जे छै से एगो गर्वक विषय छियै। बहुत गर्व होइए कि हमहूँ मिथिलासँ छी। मिथिलाञ्चलमे एहन एहन चीज, एहन एहन जे छै से कलाकृति। आओर अहाँके एकटा चीज आओर छै, अहाँके मिथिला पेन्टिंगके अलावा जे छै से मिथिलाञ्चलमे जे छै से मैथिलानी सबके अहाँ देखबै, तरह तरहके अहाँके गुलदस्ता बनबै छै। जेनाकि अहाँके पन्नी भऽ गेल, प्लास्टिक भऽ गेल, गुटका उटकाके पन्नी भऽ गेल, ओहिके जे छै से ओ मतलब कि बैठेवला जे आसनी कहै छियै, से अहाँके बना लै छथिन। ताहिके बाद अहाँके शीशीके बोतलके जे ढक्कन होइ छै, ओहिमे अहाँके ऊनसँ जे छै से पेड़ पौधा, बहुत बढ़िआँ बढ़िआँ तरीकाके गुलदस्ता बनबै छथिन, पेन्टिंग बनबै छथिन। तऽ अहाँके मधुबनी पेन्टिंग जे छै आइके डेटमे अहाँके फेर अहाँ कहल कहै जे छलहुँ हेँ कि जखन पहिले तऽ फेर जे छै अहाँके देवाल उवालपर अहाँके बनबल जाइ छलै, फेर जब ओहिके मधुबनी पेन्टिंगके अपन जे छै से पहचान भेटलै, नाम भेलै, प्रसिद्धि मिललै, तखन अहाँके मधुबनी पेन्टिंगके फेर कपड़ापर उतारल गेलै, फेर कपड़ापर बनऽ लगलै। आओर कपड़ापर बनैत बनैत आइके डेटमे जे छै से हर प्रोडक्टपर जे छै से अहाँके बहुत ज्यादा प्रोडक्टपर अहाँके जे छै से मिथिला पेन्टिंगके अहाँके जे छै से इस्तेमाल कयल जाइ छै। ठीक छै। आओर आइके डेटमे अहाँके जे छै से हर चीजपर अहाँके बहुत सारा प्रोडक्ट अहाँके जे छै से मधुबनीमे, दरभंगामे अहाँके बनै छै, जेकि जाहिपर कि अहाँके मिथिला पेन्टिंगके अहाँके इस्तेमाल कयल जाइ छै। आओर आइ मिथिला पेन्टिंग अगर अहाँ सीखैके लेल चाहै छी तऽ ओहूके लेल अहाँ जे छै से कतहुके भी अहाँ छी, ठीक छै, कतहु भी अहाँ रहै छी तऽ अहाँ ऑनलाइन मिथिला पेन्टिंग अहाँ जे छै से अहूँ केनाइ सीख सकै छी, किएक तऽ क्लासेज अहाँके देल जाइ छै। दरभंगामे, मधुबनीमे बहुत सारा एहन जे छै से सेन्टर खुलल छै कि अहाँ चाही तऽ मिथिला पेन्टिंग अहाँ ऑनलाइन सीख सकै छी आओर अहूँ जे छै से मिथिला पेन्टिंग अहाँ जे छै से बना सकै छी। आओर मिथिला पेन्टिंग जे छै से आइके समयमे जे छै से बहुत आगाँ जे छै से भेल। तऽ मधुबनी पेन्टिंग, ठीक छै, मधुबनी पेन्टिंग कहियौ या मिथिला पेन्टिंग कहियौ। तऽ अजुका वीडियोमे जे छै से एतबी सोचलहुँ कि अहाँ सबसँ मैथिलीमे बात करैएके छै, गपशप करैएके छै, तऽ कोनो टॉपिक लऽ कऽ आबी। तऽ मिथिला पेन्टिंगपर लऽ कऽ एलहुँ अहाँ सबके सामने। अहिना अहाँ सबके सामनेमे हम तरह तरहके टॉपिकपर वीडियो बनबैत रहब, आनैत रहब। ठीक छै। बाँकी मिथिला पेन्टिंगके बारेमे अहाँ जे छै से ज्यादा जानकारीके लेल अहाँके तऽ जे छै से नॉलेज हेबे करत आ गूगलपर अहाँके छैहे जे अहाँ लऽ सकै छी। हमर तऽ मेन उद्देश्य छलै अहाँ सबसँ मैथिलीमे बात करनाइ आ बात करैके लेल कोनो टॉपिक चाही, तऽ हम एगो बढ़िआँ टॉपिकके उठेलहुँ ताकि अहाँ सबके जिनका जानकारी नहि होइ हुनका जानकारियो भेट जाय आओर सङ्गे सङ्ग अहाँ सबसँ बातो भऽ जाय। ठीक छै। तऽ वीडियोके लाइक, कमेंट आओर अगर अहाँ चैनलपर पहिल बेर आयल छी तऽ सब्सक्राइब सेहो कऽ देबै। जय मिथिला, जय बिहार।